नहि भेल, निकलू ने सबेरे सकाल। भऽ गेलै, एली, रुकू ने। तैयार होइत रहैए 10 घंटा, बढ़िआँ जकाँ जायब, बुझलियै? आ आइए अभी टाइम लागत। देखै छियै ने केना होइ छै। जेना होतै ने, कहूँ घुरा सकबै तऽ घुरि जेबै, नहि घुरा सकबै ने तऽ रहि जायब। ठीक कतऽ है। के हम जतरा होटलो बनि के जाइ है, आँय? ए, कतौ जाइ तऽ तोरा कोन मतलब छ? हमरा कोन मतलब रहते? कतौ जाइ देखै छी छियै। टोको नहि से कहि देलियै। नहि नहि नहि, हम सब जाइ छियै बजबऽ के लागिए, आँय? तऽ हम कहै छी हिनका हमरा अबै छै टोके से। देखलियै बनल छल बैग में हाथ में लेने जाय कतऽ नहि कतऽ। नहि नहि, पेरने ओढ़ने छी तऽ दिक्कत होइ छ। तऽ हमरे ढोबा के पेने ओढ़ने छी ने। बदला तऽ एक थप्पड़ मारबऽ कि ना? हँ, मतार छ, तू कीन देले बेटा के का दे हमरा ढोआ के। बात बाजो से बाजो के छी हे कथि दुनू संगे ए, जाय तू देखे घर जा, छी। बुझलक कि नहि? जेहन जाउ दिन ने, मुँह जा- देख लै छी ततरो बिगड़ जायत। हँ। लिअ, हम जाइ छी, बुझलियै? बढ़िआँ से खाना बना लै छी, खा लै। हमहूँ मुँह तू नहि पूछै कर। क्यों टू करी है यार? जा ना, चुपचाप काम कर ना अपन। तो कर के मुंह देखी ही तो। आबऽ लागल, बाजऽ लागल, एक रति लाज धाक ने। गे करी क्या गे, चर्बी बढ़ि गेल हौ? आय सब चर्बी हम काटि देबो, हमर मन जरलू तऽ कहि दै छु हम। खोलावा, अखनी हमरा जाय खो, नहीं तो तोरा हम हड्डी चिबा लेतियो। तोहर भदवा सबके दर्शन भ जाइए। गे गे गे, से काली बिल्ली के एक बिल्ली तू अपने छै आ केकरा कहै छियै नी भदवा सार? ओना जाही कतऽ बेगलक के? भुलाइए करिया के देखलिए जाइत? दू भाई, हम कहूँ नहीं देखलिए, हम आन्हर छियै। धक्को मारि देलकै ओइया आ देखी नहीं छी, बमकते हुआ जा रहल है। आइए भुल्ला। आँय? करिया जे बमकते जाय है तो कोन कारण है? हमरा तो बुझाय किछु गड़बड़ है। गड़बड़ कथी बुझाय अहाँके गड़बड़? अपना सुन के नकली पैसा दऽ के ठकि लेलक। भऽ सकी है उहे पैसा ने कतौ राखे जाइत होती करकी। ए, से बात ही नहीं। हाँ, ओ द्वारा देखै छी कते दुखते झटकारते उकतारते जाइ है। आँय, जाउ ने, कथी कहै छी हम? हाँ। एक बेर पीछे पीछे जा। दू भाई, हम नहीं जायब। ये जाउ ने, देखबी ने कतऽ चाही नहि चाही से। दू छोड़ू, बुझी छी भगवान अपना सबके साथ नहीं दे। करेजा में मुक्का मार लू। कत करेजा में मुक्का मारलू? कहीं के उनके रुपया है से? आँय, 8 लाख रुपया है, बुझलिए? तो कते छाते में मुक्का मारू? हम भी बुझै छी, दिन राति नहीं हमरा पैसा ला खियाइत रही होबो। ओकर चिंता छोड़ू, आ अपना सबके जिंदगी जान रहती ना तो ओते पैसा कते अयते आ कते जैते। अभी ओकरा सबके नसीब साथ दऽ रहल है, बेईमानियो करी तऽ पचि जाइ है। चलू, अपना अपना काम धंधा में लागू। ये हम कथी कहै छी, कहियो जे नीक बात जे कहली हम तऽ हमरा बात पर कहियो नहि विश्वास करी। ओहि ला तऽ अहाँ तऽ बार बार खत्ता खाइ छी आ बेवकूफ तऽ बना दी ओहने में अहाँके, अहाँके दिन राति भूखे रहे वाला। भौजी तऽ बाते नहि बुझी है। आब ओ पैसा चलि गेली तऽ चलि गेलै। आब ई सोचै छी हम कि ओहि बेईमानवा के बात में कहियो नहीं आबऽ के है। कहै छै पहिले मौसिए गाम कनि मनि मौसी लए दऽ दै छियै आ कनि मनि की कहै छै मामा घरमे जाकऽ राखि देबै। एके गो लए रखबै तऽ बेमानी कऽ लेतै कहूँ, तऽ बेसी पैसा देखतै तऽ। हमर मम्मा बढ़िआँ आदमी है। एक शब्द बजबे तऽ सीधा गर्दन काटि देबो। छोड़ो, जान के भलाई बुझी से तो चुपचाप बेग दऽ दही। कुछो नहीं है से हम सब बुझी छी कथी है या कथी नहीं है। कनी कथी सब हमर ढौआ लुटा गेलै गे माय गे। सोचली पैसा बचल रहत। मर्दवा के कोन जवाब दिया? मर्दवा कल के चुमुकी बढ़िया से रहे कमिया गे माय गे। लुट गेली, बर्बाद भ गेली। हाँ रे हाँ, तू बात कर ना। पैसा के टेंशन नहीं है। पैसा जते लगानी करऽ पड़ते हम करबै ने। तोरा कथी बुझाइ छौ, हम फोकटिया रह? आब ओ पहिले वाला दीपक नहि रहि गेलै। काम छोड़ि देलियै हम भाटा पर से, आब टेंडरे वाला काम सब करबै। हाँ, पैसा के टेंशन नहीं कर तू, पैसा हम लगानी करबै, तू खाली बात हमारा गाड़ी बढ़ा आ हम ही करेबै ओ काम। तू खाली लऽ ले, गछि ले, पैसा हमरा लग है, टेंशन नहीं कर तू। अपना मेहनत से कमाइ पड़ती तब ने, दोसर के ढोबा ओहने ठेक ठेक के खैती बेमानी शैतानी कऽ के। गोछ भगवान गोर लगै छियो, रोजे पूंजी नहीं ओकरा नहीं होय, डूम जाय साफे से। डन कर ने तू। जना जे ठेक ठेक के खैती ने, रोटी पकैयो ने नून नहीं जोड़ती। पता ओ सार हमरा देख के ओहने जरे की, ओकर बात नहीं कर, बुझली ने। बाप रे बाप, पैसा के आब लगानी लगोबी, कत्ती दिन दोसर के पैसा पे ये ले सोच ले, करती, रखै छियौ, शाम में कहियो भेजै नहीं छियौ ले। होती। सपना सपने रहि गेल। कौन है? कथी भेलै एकरा? ई करी क्या कोनो या नाटक खोले लगले, कला झूठा केते घौना करी है। ओए, कथी भेलै? कथी भेल? केला कनै छियै? ओकर बाप होती मरि गेल। हाँ, ये मरि गेल तब कथी भेल? हैं ओ भाई, जे बोली हरन भगल बाक हरन भगल, आ कथी भेलै या? ये लुटेरा सब लुटि कऽ लऽ गेल। लूट के लऽ गेलै? हे बगिन, ई कथी बाजै छै तू? चाकू लगा देने छलै गर्दन पर, बैग तैग छीन लेलकै। कथी लूट लेलकै? के छीन लेलकै? आँय, चुप तो ना बात चुकलैया। पहिला बाजू। बर्बाद भऽ गेलियै। सोना के भेक छलै से लूट लेलकै? बर्बाद भऽ गेलियै। ए, के छलै चिल्लाइए ना? ये करिया कपड़ा से मुंह बन्ना चले ये कतरू हल्ला के लिए तो कोई नहीं ले, चक्कू लगा देना चले, नहीं बजा देलका। चुप रहो बगी। कते बेईमानी शैतानी करने चलिया, रुपया जमा करने चलिया, तू लुटवा के लेगा जमे पैसा हमर। ए ढवा लुटा गेलै, भने लुटा गेलै, हमरा तऽ मन खुशी भऽ गेल। कथी आप करै छी? कोन रास्ता लने जाइ छली से डकुला गेलै? ये मौसी घरे पहला चल जाइ छी। भने भेल। खेत वाला रास्ता तो न जाइ छली। भने भेल, ओहन के ओहने होइ है। ओहने लोग के एहने होतै। कथी भेलै भैया हौ? केला भौजी कोने आ आँय? बर्बाद भऽ गेली रे भाई। के बर्बाद हो गेली हौ? आँय? ए भुल्ला, पैसा जाइ छलो धरै ला भौजाइ, आ पैसा बीचे में लूटि लेलकै। कोन पैसा? बेईमानिए वाला ना? हे, कथी बजै छै बेईमानी वाला? हे, जर करने छलियै हम पैसा, से पैसा छली तऽ। तू जर करी छा, हमरे बिछा सिखबौ कहीं नहीं है। नानी के धन आ पानी के धन, बेईमानी के धन नहीं पचतो। भगवान हमरो सबके सुन लेलकै, बुझलह कि नहीं बात? अहूँ सबके सुनि लेलक। मतलब केना मन बुझाइ ताहि दुआरे तऽ नहीं ढोबा। आइ लुटली से एहिके मतलब इएह सार के काम है। हम केला लुटबै? ऊपर वाला देख लेल के हमरा से सबके नहीं नहीं, तू केना बुझलै कि ओहिमे बेईमानी के पैसा चलाए? तो तोरा लग ओते ओते पैसा अलग कतऽ से? ओहिमे कते पैसा छलै? कते? तू हमरा से कते बेईमानी केने छै? 8 लाख नहि तऽ 8 लाख होतै। नहीं नहीं, ओहिमे 8 लाख छलै कि 12 लाख छलै से तू केना बुझलही? केना बुझबै? हमर 8 लाख रुपया जे बेईमानी केने छै उ छलै, आ भले तू अपन कहूँ फेटने हो बात 4 लाख तऽ 12 लाख रुपया लऽ के चलि गेलै, तऽ कथी आब? तऽ मतलब अहाँ नहि लेने छियै, हमरा ठकै छियै? देखी भाई, सलाम मुँह से कहै छियौ हम तोरा। हम बुझै छियै। तोहर काम हो के तऽ बोलू राखि ले, कहि दे हमरा से हाँ हम लुटलियै ग, तऽ हमरा ओते टेंशन नहि होत। ओ तोरे लेखा हम बेईमानमा नहि छी कि ढौआ के पिछाड़ी भागब। गेल छलै अपन काम करऽ हम। काम करऽ गेल छलियै, ठीके है। तऽ ओ 4 लाख नहि छलै ने? ये वो हो 4 लाख वही में चला। पूंजी तोड़ि देलक। आब हम कथी से ठीका पटा उठेबै? भौजी, खाय ला दो। कंगना में कन्ना रोट होई तऽ हमरा टेंशन कोनी लाउ के खाना। घर में छै कोनी, आ हमरा अंगना में आके कोनी में बसो। ये आइ हम बुझि गेली, ककरो 1 रुपया बेमानी करू तऽ अपन 4 रुपया लगैया ओ छौड़ा के कोनो टेंशन नहि देखै छियै हम। ये ओकरा कथी के टेंशन होतै? ओकर 8 लाख रुपया बुरले छलै तऽ अपनो आरके लुटा गेल, तऽ ओहिसँ तऽ ओ खुशिये होतै ने जे बेमनमा के लुटा गेल कहि के। आर आब केना के हम पैसा जर करबै? हम तऽ फोन कऽ कहि देलियै, ठीक होबऽ काम लेबै। पहिले अहाँ ठीको वाला के कहि दे। हम क्या निकली? तोरा बुझे पैसा डाकू लागि जेतौ तोरा। मौगी मेहर छियै आँय? से लागि जैती तऽ गेलै, लूटि लेलकै पैसा, हम से कथी जैती करियै? तऽ से जैती तऽ हम अपने जैती राखै लए। कहने छली राति के से अहूँ चलब, ता कहलियै नहि, बुझि जेतै तऽ लू ना। हम तऽ कहली कि दुनू गोरा जेबै तऽ आओर शंका लागि जेतै, हम क्या नहि गेलियै। आब कमबऽ पड़त यै। जे पैसा छलै से लगानी लगा देने छियै। आब कतऽसँ अयतै? कतऽसँ खैबै? बुद्धि बुझाइ भट्ठा में फेरो लागऽ पड़तै हमरा। हँ, जाउ ने, हाथ गोर पकड़ि के कोहुना के ओकरा की कहै छै काम मांगब। ई सार मानि जेतै तब ने। मनैयो ने अपन भाई के। अब रुकू ने, पैसा के टेंशन है आ फेर अखन तऽ जाउ हम ओकरा लग गिर गिराइ ले। हँ, चुस्की ओहिने लै है, दुनू टा सुखलावा सुखलैया। ठीक है, टेंशन नहि करू के हम छियै ने, पैसा भइए जेतै, बुझलियै ने? वएह कनि आब टाइम लगतै। आब तब खाउ अहाँ, काल्हि हम जेबै भट्ठा पर। खाइयो के मन नहीं करैया टेंशन से, आयल धन चलि गेल। सुन ने भाय, हम ने आब तोरा और तोरा पर हम विश्वास कर लो। कुत्ता कहते हम गो खनाइ छोड़ि देबै, ओकरा पर विश्वास कर लेबै, आ तू जे अगर कहि देबो हम बेईमानी बुद्धि करनाइ छोड़ि देबै, तऽ ई बात पर हम नहीं विश्वास करबै। ठीक है, अखनी तोरा विश्वास नहीं होतो हमरा पर, लेकिन धीरे धीरे तू हमरा बुझि लेबी कि आब भैया पहले जिगा नहीं रही। हमरा ओते बुझे के जरूरी नहीं है। रे भाई, तोरा जरूरी नहीं हो, लेकिन हमरा जरूरी है तोहर। तो हम कथी करियो हो? तो हम कथी करियो? सुन ना, पैसा रुपया तो एको रुपया नहीं रहि गेल हमरा लग, बुझले? तोरो वाला 8 लाख आ 4 लाख हमरो वाला। हमर वाला 4 लाख नहीं, उहो 4 लाख रुपया हमरे दुनू भाई के छले, तोहर नहीं। अच्छा हो, तोरे वाला रहो। आब तऽ जे जाइके छलै से चलि गेलै, लेकिन चल ना, आब मालिक के कहि कऽ कनि हमरा काम लगा दिहे, बुझलै? तू कहबही तऽ तो मालिक तोहर बात नहि कटतौ। हम बेईमान के सिफारिश करऽ नहीं जाइ छी। रे बेईमान नहि, केहनो छियौ तऽ हम तोहर भैया छी। हे कटहर हमर भैया छा तो भैया ने कसैया छा हो कादुन भैया छा तू हमर। आब हम गलती कऽ लेलियै भाय, तऽ छोड़ ना, आब बातके बिसरि जो ना। केना बिसरि जाब हौ? एक बार जी तू गलती केने छा, एहन सन सन तू तो कते चोटी गलती केने छा? आब ओहनो हमरा बुझाय पैसा तो यहाँ हमरा बुझाय छल लेने छै। के हम हमरा पर नहीं विश्वास होयो? नहीं, चला घरे चेक कर लिया, अभी चला ने घरे, तू चेक कर लिया। रो हम तू तू एते बुद्धू नहि रहि गेल छै से तू घर में जाके पैसा रखबै। हम बुझै छियौ सारा बात। दिल खोलि कऽ बजही तऽ सच सच। हौ, जेहने बुद्धि रहतो तेहने ने सोचबा, आ तोहर मन तो हो बेईमानी शैतानी वाला, हमरो बुद्धि चाहो ने। आ एगो बात तोरा हम और कह दी छियो, ढौआ के बारे में हमरा कुछो नहीं मालूम है, आ हमरा काम पर जाए, हमरा लेट भ रहल है। चल ना भाई, हमरो वाला चल ना। कह दी छियो, चुपचाप ऐसे घूर के चल जा। हम कतनो कहबे तो तोरा काम पर नहीं रखतो तो नहीं रखतो। एक बेर प्रयासो नहीं करबै? नहीं करबो तोरा लागे प्रयास, दुश्मन लागे करबी, लेकिन तोरा लागे नहीं करबी हम। अच्छा, हम तऽ कतौ के नहि रहि गेली। आब हम कोन काम करबै? नहि, तरकारी बना लै छी, खाना बनबैके लेट भऽ गेल। नाश्ता छलै बनेने नहि, ओहि दुआरे नहि बनेलियै। खाना बना लै छी। खाना बनबै छ? कहलै हमरा कनिया कहि बस चिल्ला के कलै ना बजै छी आँय? कनिया छ तऽ कनिये कहब नहि? अहाँके मुँह से नहि सुनै छी हम कनिया कह के, बुझलियै? अबै छै झूठ के कनिया कहे। ये न सुन न, जे भेलै से बिसरि जाना, कैलो बात के पकड़ि कऽ बैठल छ? के दैया गे, हम तऽ कहिया ने कहिया बिसरि गेलियै। हम तऽ छाती में अपन मुक्का मारि लेलियै। कनिया, जब मुक्का मारिए लेना छ तऽ हमरो लग तऽ ओ धन नहिए रहि गेल, तऽ मेले मिलाप से रहब तऽ बढ़िया रहतै ने। अहाँ सब मिलान कऽ के रहू, अहाँके तऽ सातो जन्म सब ने मिलान कऽ के रह सक छी, आ जा छी मिलान करै एकरा से। ठीके छै कनिया, नहि करब मिलान। लेकिन एगो बात सुनो न। कहू न, हम सुनै छियै, कोनो हम बहिर नहि छियै। कहलियै कि से देखो ने, आइ हमरा खाना बनबैके मन नहि करे, मनो खराब लगे है। भैया गेल छ काम पर, एते उ खाय ल, कनि ओकरो साथी खाना बना दह न। ए खाना बना दियै ओ ओकरा साथी, हम तऽ खाना दिए वाली छित्ता नहि छी आ खाना बना के दै छी खाय ला। कनिया ओना कैले बाजै छ? केहनो छ तऽ भैंसुर छ नै। और भैंसुर के तुम चूल्हे में पजारि देबी हम। आ भैंसुर अभी कहाबे कथी छी? गोर लगने भैया, गोर लगे छी, जतऽ से ततऽ से हमर पैसा दऽ दू। कना कना दुनू गोरा छी भराइने, हमरा ओते जल्दी हम बिसरि जेबी बात के? जाय, हमरा अपने बनबऽ पड़तै खाना, ई नहि सुनतै हमर गप। जाइ छी कुछो बना। जाउ, जब हमरा से मतलब नहीं रखै छी ने तऽ अहूँ से मतलब नहीं रखै छी हम, बुझलियै? कोनो बनतारा वाली एते जल्दी कोनो बात के नहीं बिसरी है। ओ अभी हम खाना बना दै छै, बड़ बुधियार हो। ओहि मोरके वाला के तऽ जीवन में कहियो टोकबे नहीं करबी हम। ए नहीं बना के देबा ने खाना तऽ नहीं बनाबू, बुझला कि ना? हमर घर वाला के गारि नहीं पड़। हमरा लग कल आब चीनी मिश्री जी का बोले। कैले हम चीनी मिश्री जोका बजब? नहीं बजै छी। एक रत्ती किसलिया के बाजि देली, कपारे पर चढ़ि गेल। कल हमरा सिलिया के बोलब से यहाँ कति अहाँ खर्चा हमरा चला दै छी से सिलिया के अभी बाज कते बुधियार से। कनिया खाना बना दू ना, हमरा नहीं बनावे के मन करी। हम तो जहर वाला दिए वाला छित्ते नहीं छै, खाना बना के दै छी खाय ला। मालिक के कतनो गिड़गिड़ेलियै तऽ मालिक कोनो बात नहि सुनलक। केना भैया हो, सुनै छ कान्हे बेमानी के धन लुटा गेल? तू आ भाई चुस्की लऽ रहल छै आँय? नहीं, यहाँ बेमानी के धन नहीं रहे ताहि दुआरे भाई के हाँ हिम्स अरे मारि। भाई, हम बुझि गेलियै बात, बेईमानी के धन नहि रहै है, तोरा कहनाम सहिए हो, बुझली? लेकिन हमरा जेना बुझाय कथी कोई हमरे अपना साथ एहन खेल करने है। हे, यहाँ मनसा पाप के तोरा अपन एना करता हो। भोला नहीं कर सके है। हे भोला कहूँ एहन काम करते? तोहर अपने जिका बुद्धि सबके बुझै छ। तू तो ओकर पक्ष लै छी, हमरा बुझाय तोरो मन में कले हो। तोहर तऽ मने पूरा कारी छौ, तऽ तो सबके मन में तऽ कारी देखबे करबह नै। जो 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 जो। ल, हम तऽ जाइ छी, ल। भेटल जहाँ तऽ चट दाहे तहने मारऽ लागल। कते मन मर मानस जेना छली जे बोलू ई करब ढौआ के उ करब, गहनो जे बना लेने रहिती तऽ ढौआ रहबे करती। अखनी कुछो हाथ नहि लागल, कुछो भोग नहि लागल, कुछो नहि की बनबऽ करै छियै? सकली। चलि एलियै, लगा दू खाना। नहि खेबै? कथी भेल? काम दिअ, कथी कहलक मालिक? कहीं नहि, तू एक बेर विश्वासघात कऽ लेने छ। बड़ गिड़गिड़ेलियै लेकिन नहि मानऽ वाला बात। आब हम कोन काम करबै यै? पैसो नहि है एकोटा हाथ पर। ये ओ हम लगानी वाला सब पैसा नहि देत। ये एहि बीचमे तऽ लगेनहिए छलियै, एते जल्दी केना दऽ देतै कोइ? आँय, हम ओकरा कहलियै 6 महीना साल भरिके बादे देब, अखनी केना देतै? ओ ढौओ रहतै ओकरा तब ने देत। हम कथी कहै छियै, अपना फाटमे जे जगह जमीन पड़ैया ने, ओ बेच लिअ। चलू हमर नैहरे, ओतै बैठ कऽ खायब। कनि दिन नहियो काम मिलतै ने तऽ कथी भऽ जेतै? हँ, ये हाथ पर पैसा तऽ रहतै। हँ, आ तब नौकरियो अपन खोजैत रहब अहाँ, लागि जेतै तऽ बढ़िआँ रहतै। सही बात कहलियै अहाँ, वएह करऽ पड़तै अब। एहने भोला साँझमे काम कऽ कऽ तोरा कहै छै भाय, एना एना बात, हम जेबो ससुराले रहब। आ एकरा सबसँ तऽ नते तोड़ि लै छी सार। ओ ओना ई हमरा सब हमरा एको रत्ती हम पसन्द नहि है। सलोह करै लए चाहै छी तऽ कनिया झरके के बजै। ओ सार भुला जाइ है के हैं, ओकरा एते पढ़ौली लिखौलियै से सार कहलियै, रे भाई चल तू काम धरा दिए हमरा। कहै नहि, दुश्मनके लागी सिफारिश करबै लेकिन तोरा लागी नहि करबै। तऽ जब दुश्मने भऽ गेलियै तऽ एकरा लग रहि कऽ हम की करब? हँ, सही दुश्मनके बात। मुँह केला देखब? हँ, नहि देखबै, केले देखबै? अबै छियै, आबऽ दै छियै ओकरा आ कहतै लेब तऽ लेब, नहि तऽ दोसर हाथे भेज देबै। हँ, तऽ दोसरा हाथे बेच देबै की तऽ अपन झेलना झेलैत रहतै, हमरा कोन मतलब है ओहिसँ? लाउ, एक मुट्ठी खाइए लै छी। खा लू, खा लू। ओते टेंशनमे नहि धोएब ओते धुनमे। ई दुनू हमरा टेंशन दैए, ई सुखलहिया सुखलका देखैए हमरा टेंशनमे तऽ दुनूके मजा लगै है, लेकिन मजा नहि लिअ देबौ तोरा दुनूके। देखी तोरा सब की करै छियौ हम। हाँ, ये खाना खैली कथी हर तो रहे ना यहाँ के भाई, यहाँ के भौजी मुँह लटकेने रहे, बताब कोन विपत पड़ि गेल तेनाहिते। मुल्ला छियै? हाँ। चल ले। रुकू, बाद में फोन करब। के कथी भेल? बड़ टेंशन में बुझाइ छी। नहीं भौजी, हमरा एगो बात कहू, अहाँ हमरा भैया जोरे बतिया में मन लगिए कि नहीं? तऽ हमरा घर वाला जोरे कले नहीं मन लगता बात करे में आय? बतियाई में तऽ खूब मन लगित होइत। जेहने जेठका भैया भौजी भऽ गेली बेईमान, तेहने तऽ अहाँ दुनू भऽ गेली बेईमान। हे, हम कहि दै छियै, ओकरा दुनू प्राण में हमरा नहीं सोनू आ इति कह दै छी तऽ कथी अहाँके आँखि में पानी नहीं हब आय? ओहन टेटाल बोली केना बजै छियै? कैला ने टेटाइल बोली बोलू आय? लगन के समय चलि अलै आ भूलो बियाह करतै से तऽ केकरो फिकिर नहीं हबा। बियाह करबै आय, पैसा उकम कमा लेब से होइत, बुझलियै? ए, सुखलावा सुखलहबी सब कथी करै छै इतना बात कहाँ? चलू तऽ भैया बोलबै हो। जाओ जाओ, बोलबी हब, उ बेमन में बियाह करा देत। हे भौजी, केहन बात बजै छी? कथी भेला? आउ ने, काम है, बजबै हवा तऽ नहीं सुनाय। तो सलाह मुँह से कहू ना। साले तेना मुँह से बुझाइ कहै छी कि खून कथी कऽ करै देती छी? तेना बजी है। तानि के लऽ कऽ अबै छी घीच के। कैला बजबी हब से आय? ए, बेसी ओकरा आर जरे डिस्कस नहि करू अहाँ अकेले। अखनी ओकरा आरके मन बढ़ल है। या एल। बैठ रे, बैठ। कथी भेला? देखिए, आब तऽ तू हमरा कामो नहि लगा देले, हमरा दुश्मनो से बढ़ि कऽ मानै छै, तऽ आब एहि लए हम रहू कैला? जब हमरा कोइ हेबे नहि करे तऽ कथी लए रहू? हाँ, तो पैसो रुपया नहीं है, तऽ एहिमे तीन फाट हो गया, तऽ हम अपन फाट बेचब। हाँ, बेच कऽ हम सब चलि जाए। आई हो भैया, तू भैया छोड़, आई हो। सर, भैया के हमें लाज लगी है। अच्छा, कोनो बात नहीं, वही दुआरे तऽ बेच कऽ जेबै हम। जै दिन में जे ढौआ लुटायल रह, तऽ तू कहे रह हमर जान रहतै तऽ कथी के जमीन बेच के पैसा देबै। तोरो पैसा लुटा गेलो ने? तऽ ऐसे बढ़िया तू कथी के जमीन केला बेचबा? हमरा दुनू के फ्रीए में जमीन दऽ दा। यार, दियाद आखिर दियादे रहबे ने रे। हमरा लग ताहि टाइम में उ पैसा रहे, बेमानी केने रही उ, तऽ तब वही बात पर कहियो बात के झूठे के उलझाबऽ दुआरे सार लेना। आब खैले कर जब में बात कहै छियो। हाँ, ताहि दुआरे कहै छलै, लै कहबा तऽ पैसा दियौ आ जमीन लियौ। सर, एकरा आगू में तऽ गिरगिटो फेल अपन रंग बदल में। हम नहीं लै छी हम। लेबे कि नहि लेबे से कह। है, लेबी नहीं ता केना दोसर के दऽ दो। ये भुलाइए, हम नहीं लै छी। जब अहाँ के लिए के तऽ लू। उ के है अपना तऽ तेहने रह गेल, हमरा सुन के बिलटा देलक। वो अभी हम हमरा लग बच। ओ नहि लेतै, तू नहि लेबे तऽ कहि दे हमरा साफ साफ। है, लेबे, रुका ना कनी दिना, कनी देना नहीं, कनी देरा रुका ना, हम दुनू कोई डिस्कस करे छियै। हाँ, तब हम कनी कहै देर छियौ। रे, दिना नहीं होत, बुझलियै हाँ कि तऽ नहि? अबै छी ने डिस्कस हमरा रखे। सब लग करी नहीं हवा, जमीन बेचबै तबे खेबै, नहीं तऽ कतऽ से खाओ? ठीके बात कहलियै ने? हँ, तऽ कथी? हमरा बुझाइ है ढोआ कोरी नहीं है तऽ नहीं ले कहूँ सुख ले आइए। अयो, विदेशिया पैसा है ओकरा लग, ओ ओने भाव हाँ, हाँ। खाइया। ठीके बुझलियै? कहै छी। हाँ, ऊपरे मनक बजै है आ नहीं लेतै तऽ दोसर कोई लेतै तऽ ओहिने उठाबऽ जरूरत, ओहिने झगड़ा करतै। हमरा अहाँके कथी आइए, जाय? सुनियौ ने। हाँ। भुला के हमरा भैयो कहैत लाज होइ। आ ये तऽ अहाँ कैलो भैया कहाबै लए चाहैत रहै छियै आँय? ओहिने भाई चाही। एहिके मतलब हम बेईमाने ठीक छी ने? हाँ, तऽ बढ़िआँ छी की। आँय, जब बेईमाने लाज होइ ठीक। ओकरा भैया कहमे, तऽ हमरो ओकरा भाई के रिश्ता कैला राखब हम? हाँ, कैले रखबै? कोनो जरूरत नहीं है रखै के। कते बुधियार सब बजै छल, हमर जमीन लऽ लू ने, ओहने लोक के जमीन लेब, पैसा रहतै तब ने जमीन लेतै। बड़ बुधियार हो। कते कैस के बदने छी, पैसा पैसा। कथी हमरा कहै छी यहाँ आँय? कते कहै छियै? ओ भाई, खुशी के बात आब कहै छी, ओहि दिना करी किया नहीं कहिते आयल से हँ। पैसा चोरा लेल किया? हँ। पैसा हमी छी चोरेने। आ ये सच होइ छलै ने ये? चुप चुप, हमी छी लूटने। कते कैस के बजै छी? भन्ने लूट लेली पैसा, भन्ने अपना सुन के लूटी छलै ने, भन्ने लूट लेली। ओहन लग के ओहने करबै ने, तबियत ठीक रहतै। सर, के हमरा ओ बेर बेर ठकलक है, हम एके बेर जे ठकली तऽ देली सुता के। कही नहीं है, सही चोट सोनार के तऽ एक चोट लोहार के। ठीके बात कहै छी भुलाइया हूँ। सुनू ने भौजी, ताहि दुआरे कहै छी जमीन लऽ लू, कैला कि पैसा तऽ छिते है नहि, आ दुनू के ओहिमे हिस्सा होतै ने आधा आधा। हँ, ठीके बात कहै छी भुलाइया अहाँ। हँ, तऽ अहाँ कहियौ हम जमीन लेबै, हमरा लग हबऽ पैसा। हम कहि दियै? हँ, ओना डाउट मारतै हमरा पर। अच्छा होतै, चल हम कहि देब।